राजल भैया, हो राजल भैया, तू एक हाथ कटै छ छौड़ा के त देखै छ भीड़ लागल, मन खराब है की? मन खराब है छौड़ा के। केकरा हो? छौड़ा के, तोरा छौड़ा के। चला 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 देखिए की भ गेलै हो बौआ। बौआ आही रह तोरी में हजी भाई जो ने रहल छै हो, की भ गेलै बौआ? बौआ रे हरौ आही रह तोरी में बाजि नहि रहल छै रे, की होइ छै रे? दर्द दर्द नहि करै छै? छौड़ा भांग खाइ छलै या बुझाइए भांग खा लेलकै कि की रे? की भेल हो रौ बौआ? देखै छियै लगले छै, हमरा बुझाइए सएह बात। अरे कह ने की भेलो रौ? बजै छै जी, लऽ चलू डॉक्टर लऽ, लऽ चलू डॉक्टर लऽ, लऽ जाय पड़तै हमरा बुझाइए। वाह की भेल? वाह की भेल? ठीक बुझाइ छ? वाह याची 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 की भेल? गुरमी लगै छै। तेरी भला गुरमी लगै छलै तऽ खा ली तऽ ने, गुलभंटा नहि फलै छै। बुझाइ है ठीक मन? हाँ कनिक ठीक बुझाइ है बौआ। हाँ की भऽ गेल तोरा? राजल भैया हम तऽ बुझै छियै की भऽ गेल। की भेलै कनि कहता? ओकरा लवलाइटिस वाला दुख है। लवलाइटिस हम नहि बुझै छियै, पहिलका गप सब बुझै छियै, एखन नहि बुझै छियै। नहि तू बुझै छ? ओकरा कनिया कदह कनिया। बौआ हाँ उठ तऽ, की भेल से कह न बाबू। ठीक छ? ठीक छ? बात तऽ ठीके कहै है ई। हाँ देखियौ जहन एकरा बियाह करे के छलै तऽ ई तबियत खराब केना भऽ गेलै? हो 4 आदमी में जाइ छियै, हमरा टेंशन भऽ गेल। बुढ़बक बनै छी ओहि बात के लऽ के तोरा बुढ़बक बनबै छह? सब बनबै है, देख न सब बनबै है। अरे ई सब बुढ़बक बनबै है? हाँ सबके बियाह भऽ गेल है, एकटा हमही रहि गेल छियै। तोरी भाला में तऽ तोरा कहक चाही ने। कहलिया तऽ तू तऽ सब दिन धान गहूम चंदीने बोरियारे में लागल छह, आ हम हमरा पर देखै छह तू। अखन उमर नहि भेल बियाह करे के। ए एकटा बात तू ही बताब, एकरा जखन बियाह करियो छोड़ा तऽ सुखि के गाह करन भऽ जेतै, सुखा जेबै बियाह करबै तऽ अखन नहि कर बियाह। हँसै जाइ है सब। कहै छियै कतेक एकरा मन लागल छै, है रे बियाह है रे बियाह रौ, अखन बड उमर कम छौ। अच्छा कह तऽ केहन लड़की करबी? चिकन। कै साल के करबी? 2 साल से ऊपर। ओ लड़की 2 साल के ऊपर रहतै तब? हाँ ओकरा तऽ दूध छुटले रहतै तब करा जे तू शादी करबी? 2 साल से ऊपर कहलिया गा। 2 साल से ऊपर? हाँ 16 हमार 18 ओकर, जे सब चीज में आगा रहे, काम धंधा कपड़ा लत्ता धोए में, काम धंधा करे में, सब चीज में। तो आ तोरा से पहले बूढ़ भऽ जेतै कनिए तऽ की हेतै? हे तऽ ओहन शादी करतै तऽ कर जेहने तू कह देबा तेहने, लेकिन कह दे हमरा, हमरा सब हंसे है छोड़। बौआ रौ पहिल बेटा तू छी ने? हाँ तऽ हम बियाह के किया नहि गेलियै? कथी सब लगै छै? कपड़ा लगे हे, लत्ता लगे हे, से तू ने किनबह, 4 आदमी जाकर कको के लऽ जाह, तोहूँ जाह तब ने हेतै। कपड़ा लत्ता कोन कोन सामान हम नहि बुझै छियै। देख कह बाबू ई बियाह करते हमारा कपड़ा लत्ता के बारे में कुछ नहीं बुझे। पहिल शादी करबै तऽ हमरा पता है। कहाँ कहाँ के लऽ ने जा तब ने बुझबह। कतऽ गेलै ओ नहि गेलै कोनो पते नहि छै। अच्छा ई कह साड़ियो लगै छै ओहिमे? हाँ ओ तऽ फोटो पर लऽ लेबै। हाँ आओर की लगै छै? साड़ी ब्लाउज कपड़ा जते लड़की के होइ छै सबटा। लड़की के सबटा अपन जमीनो लिख दिए? त एनाहिते रहू हम। नहि नहि, तऽ यही ना आइ हो, मानि ले कोनो सामान हेबाक चाही ने, जेना साड़ी कहलह। हाँ। साजा भेलै। साजा भेलै। आ ब्लाउज भेलै। सएह ने? हाँ। आ कथी कहै छै, कान और में रहै छै बौआ? लिपस्टिक भेलै, ठोरंगा भेलै। सब दिन के बता रहियै। सिंगार के बक्सा भेलै, सिंगार बक्सा, सिंगार अरे तऽ बक्सा। लिपस्टिक कान में लगायल जाइ छै? कान में न, कान में पेन्हे वाला अलगे होइ है। ओ कान फूल। हाँ। हाँ, तऽ ई भेला। तऽ बौआ रौ, कनिया ले चश्मो लेल जेतै? कोनो आँखि खराब है? आँय? आँखि खराब है? नहि नहि, आइ काल्हि हैंड पेंट वाला बात बढ़ि गेल छै। पढ़ल लिखल नहीं लेबे, नहीं तो कहता रेल पर चढ़ब तऽ हेता चढ़ब तोरा बुते। अब पढ़ल लिखल नहि ना चाही? ना। से तऽ ठीके कहले, माई के कुटियो काटि के दै ला नहि तैयार अरे है। बाप, बियाह की करब? अभी बुढ़वा तऽ आधा जान लऽ लेला बियाह करे से पहिले। उठ न, हम जाइ छी ने। उठू की बैठू? तो सुन। तऽ उठा बैठा कऽ सबटा छोड़ि देलक। कोई छौ नहीं है, दुइये बाप ते मैंने बतियेबी। लव मैरिज कलू भागि कऽ तोहर पत्ता साफे कऽ दैतियै हम। बियाह करेबा की आधा जान तऽ एनाहिते हमरा निकलै अच्छा, छल, आओर छोड़। निकालि लेलक। लव मैरिज ककरा कहै छै? लव मैरिज फोन में बात होइ है, एनाहिते एनाहिते नुआही रमपट्टी होइत भागि जाइ है लऽ कऽ। तऽ ओ मोबाइल लेबही तै ने? हाँ। बड दाम लगै छै मोबाइल में। तऽ लव मैरिज करबै तऽ तोरा के लए खोजबा हम? लव मैरिज में दान दहेज नहि देतै? नहि, समधी मिलान कुछ नहि, सब साफ। साफ। यो तऽ एहन बियाह करतै जाहिमे दौ मानि ले गाय दै, महीँ दै, रुपैआ पैसा दै, आ पलंगड़ा जे होइ छै सुतऽ वाला से होइ। तऽ भार लऽ कऽ जेबै तब ने लड्डू मुबा तब ने मिलतै। हलुआई के लऽ जाके ओतै बना लेतै तऽ नहि हेतै? आ भेलै, देख आ तू ही सब कहै जा, हेतै। तेँ अच्छा, हम जाइ छियै बुझऽ लए, यदि ओ हलुआई गछि लेतै तऽ भार बनेनाइ शुरू कऽ देबै। अच्छा ठीक है। हेतै ने? हाँ, जल्दी कर। बौआ, कते पाइ खर्चा हेतै ओहिमे? बियाह नहि करे खर्चा नहि हेता। तऽ तू जे कहै छह बियाह बियाह भुकै छह, हौजी नहि तन कखनो जाइ छह ककरो लताम पर चढ़ि के तोड़ि दै छह। सब हमरा उलहन दैये जे अहाँके बेटा कखनो जाइ छह ककरो कटहर तोड़ि के गिरा दै छह, केकरो आलू उधेस दै छह। एकटा तोरामे बीमारी छह जे केओ बुझि जेता कि फल्लाँ के बेटाके एहि तरहे बात छै, कहतै राजलाल भाई नहि करब शादी। तू बियाह कोने दे, जे कहबह सएह करबै, नहि तोड़बै लताम। लताम एनाहितो नहि मिलै हिया। अच्छा, ओनाहु जे हम सुर पता लगबै छियै। हाँ। के ठान गेलियै ये, कहलकै लड़की फल्लाँ जे छै बढ़िआँ, ओहिठाम छै बढ़िआँ, जतऽ जतऽ कहै छै सुर पता हम लगौने छियै। एहि लगनमे तोरा बियाह कइएटा देबह, लगन आबऽ देबह। चल, काम धंधा कर, बढ़िआँसँ पाइ कमा के राखऽ आ बढ़िआँ जेबर जेवरात लगा के बढ़िआँसँ शादी विवाह कऽ देबह। चल।